हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एक और नया ब्लॉग में। तो चलू आइ के ब्लॉग में अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी जे हमर घर के आगा में छठि पूजा के घाट के कते भयंकर सजावट भऽ रहल छै भेलैया। देखियौ एक नंबर सजावट भेलैया। एतऽ हमर सबके छठि पूजा नहि होइ छै, हमर सबके हमर घर के पीछे में होइ छै। ओ घाट के सजावऽ के ब्लॉग हम डालि देने छी, जे सब नहि देखने हैब जाकऽ जरूर देखब। ई हमर घर के आगा में भऽ रहल छै। एतऽ दोसर आदमी सब छठि करै छै। देखियौ कते भयंकर सजावट केने छै। इम्हर देखियौ टीवी लगेने छै, पर बढ़िया एकदम गाना वाना सब चले छै। तऽ गाना वाना सबके एखन हम म्यूट केने छी, कियाकि कॉपीराइट क्लेम आबि जेतै, तें हम गाना सबके म्यूट केने छी जे अपने ओरिजिनल आवाज रहै, किछो कॉपीराइट सब नहि आबै। देखियौ कते विशाल भयंकर सजावट भेल छै। हम अपनो घाट के जे सजावट भेल छै ओहो वीडियो हम डालि देने छी चैनल पर। अहाँ सब जे सब नहि देखने हैब जाकऽ जरूर देखब। देखियौ भगवान के मूर्तियो कते सुन्दर बैसायल छै। सब गोटा प्रणाम कऽ लिअ भगवान के। सजावट कते सुन्दर छै। ई सूर्य भगवान के हमरा लगैया मूर्ति छै। देखियौ कते विशाल सजावट केने छै। एकदम शादियो में एहन सजावट नहि होइ छै। हमर बिहार में छै इहे छठि पर्व के एते मान्यता देल जाइ छै। हमरा तऽ लगैया सबसँ बड़का छठे पर्व छै। बहुत मस्त छै, बहुत नीक लगै छै। जते दिन रहै छै छठि के उत्सव ओते दिन बहुत मजा आबै छै। एकदम रमन चमन रहै छै। देखियौ एते दूर कते लम्बा सजावट भेल छै, कते मस्त लागि रहल छै। देखियौ अहाँ सब बताउ, कमेंट कऽ के जरूर बतायब केहन लागि रहल यऽ। एक बेर अहाँ सब कमेंट जरूर करियौ छठि पाबनि पर जे केहन सजावट भेल छै। अहाँ सबके इम्हर केहन होइया, एतऽ केहन भेल छै। एतऽ एगो ई सजावट यऽ, एगो और भयंकर सजावट छै और बगले में, ओ अहाँ सबके देखायब। एगो और वीडियो आयत सजावट के छठे के। पहिल छलै, सबसँ पहिल डालने छी अपन घरके सजावट के। दोसर यऽ हमर अपन घाट जतऽ हमर सबके छठि होइ छै ओकर सजावट के। तेसर ई यऽ सजावट। एगो और वीडियो आयत सजावट के छठि के। तऽ बुझियौ ने टोटल 4 गो यऽ। तऽ ई तेसर यऽ, एगो और आयत छठा सजावट के छठि के। देखियौ सँझुका अर्घ भऽ गेलैया, आब भोरका अर्घ लेल छै। तऽ देखियौ एतऽ मूर्ति कते सुन्दर बैसायल छै। सबगोटा बढ़िया से प्रणाम कऽ लिअ। देखलियौ, देखियौ इम्हर सब में ढाकी सब धएल छै। सँझुका अर्घ भेलै ने तऽ देखियौ दूर दूर से सब अबै छै, तऽ एते ढाकी छोड़ि दै छै। अपन राति भरि जागल, डांस वांस केलक, फटक्का उटक्का सब फोड़लक, सुतल नहि। देखियौ हमर बगल में बढ़िया चलि रहल छै। हम नहि देखेलहुँ ठीकसँ कियाकि कॉपीराइट क्लेम आबि जेतै या किछो आबि जेतै, तऽ हम ओसब नहि लेबऽ चाहै छी झंझट झंझट। तऽ देखियौ कते मस्त लागि रहल छै। अहाँ सब बतायब अहाँ सबके इम्हर केहन सजावट होइया, नॉर्मल होइया? कियाकि छठि पूजा तऽ एकदम मस्त से मनायल जाइ छै, तऽ बढ़िये होइत हैत जहाँ तक हमरा पता यऽ। एकदम बहुत बड़का पाबनि छै, एकदम मस्त सजावट होइत हैत। देखियौ हमरा इम्हर एहन भऽ रहल छै सजावट, सोचलहुँ अहूँ सबके देखा दिअ। अहाँ सबके केहन लगैया? देखियौ कते लम्बा सजावट कयल छै एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक। ई चौक छै, इम्हर सबमे सब अपन घरो सजावट केने छै। आब चलू इम्हर से अहाँ सबके देखा दै छी। इम्हरो छै, इम्हर तिरंगा छै, तिरंगा के थीम पर अपन बनेने छै, सजावट केने छै। तऽ इम्हर से देखाबै छी कते सुन्दर लगै छै। अहाँ सब रेडी रहू देखऽ लेल, कते मस्त लागि रहल छै। देखियौ इम्हर से अहाँ सब सोचि नहि सकै छियै ओहन केहन लगै छै से। ई सब देख लिअ, इम्हरो घाट वाट छै। देखियौ कते गर्दा लगै छै, कते गजब। हमर घर के आगा में काई छै वीडियो के। ई हमर घर के आगा के सीन ये। देखियौ कते गजब लागि रहल छै। अहाँ सब बतायब अहाँ सबके केहन लागल। एते देर तक देखऽ के लिए अहाँ सबके धन्यवाद। नीक लागे तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करब।